अपने एतऽ झूला पर झूल रहल छी, अहाँके कोन मतलब कतऽ की झूललै, कतऽ की हिललै, कतऽ भूकंप एलै नहि एलै से। अरे एहिमे झूला पर बैसै के कोन बात भऽ गेलै? एक तऽ झूला पर मे हम कखनो बैसै नहि छी, हरदम धिये पुता सब बैसल रहै छै कि अहीं बैसल रहै छी। आ एक बेर झूला पर बैस गेलहुँ तऽ बाबा सबके भूकंपे आबि। सही में अहाँके हमरा ओतऽ एलै ने, अहाँके किया टेंशन हैत? बात तऽ से छै, हमरा नहि कहलियै, चलू छोड़ू। अहाँ जे छै से पुछलियै हमरा घर पर जे सब ठीक छै कि नहि? ए, हम बुझबे नहि केलियै कतऽ भूकंप एलै नहि एलै। हमरा एतबे काज अछि, हम और काज सब में लागल छी कि भूकंप के हम लागल छी। एहि घड़ी में सब काज में, दुनिया के तमाम काज अहाँके जे छै से एहि घड़ी में भऽ जायत, कियाकि हमरा ओतऽ किछु भेलैया ने। हमर नैहर में भूकंप आबै छै तकर कोनो मोजर नहि, लेकिन अहाँके नैहर में भूकंप आबि जाइया तऽ पूरा अहाँ जे छै से धरती पलटि दै छियै ने। तहन तऽ जे छै से बाप रे बाप, फोन पर फोन होबऽ लागै छै। अहूँ मने, लेकिन ई नैहर में भूकंप तऽ सासुर में भूकंप, ई सब बात बाजे के अहाँके कोन काज अछि? अरे डिसास्टर डिसास्टर भेलै, हेतै तऽ सब जगह बराबरे हेतै ने। अनेरो के अहाँ फालतू दिशा में बात केलो जा रहल छी। ओना कते के तीव्रता की छै, रुकू पहिले हमरा चेक करऽ दिअ, एबो केलै या कि नहि भूकंप। देख तऽ रहल छियै लोक सब किछु किछु पोस्ट केने छै तऽ भूकंप के तऽ ई 5.3 के तीव्रता छै, तऽ ई भूकंप भेलै? पातो नहि हिलल हेतै एकोटा। अनेरो अहाँ जे छै से भूकंप एलै भूकंप एलै, छोड़ू। अहाँ बेसी जे छै से भूगर्भ शास्त्री नहि बनू, बुझलियै कि नहि? ठीक से चेक करू आ बताउ हमरा की केना छै, कते भूकंप एलै। हमरा फेसबुक पर 7.8 देखा रहल छै और अहाँ पर 5.3 देखा रहल है ने? अरे एहिमे भूगर्भ शास्त्री बने के कोन बात भऽ गेलै? जे छै एहिमे देखा लोक सब कहि रहल छै 5.3 छै, न्यूजो टीवी में कतौ कतौ सएह कहि रहल छै, तऽ एहिमे भूगर्भ शास्त्री बने वाला कोन बात भऽ गेलै? लेकिन हमरा फेसबुक पर 7.8 के तीव्रता से भूकंप एलै। अहाँके फेसबुक आ हमर फेसबुक से की फेर मतलब भऽ गेलै? लोक सब, हम जे पोस्ट सब देखते देख रहल छियै, न्यूज उज में देखलियै तऽ कहि रहल छै 5 पॉइंट। कियाकि अहाँके फेसबुक पर अहाँके नैहर के आदमी बैसल है ना, हमर फेसबुक पर हमर नैहर के आदमी बैसल छै, तऽ ओ ज्यादा सही, जतऽ भूकंप एलै ओतऽ के आदमी सही सूचना देतै कि झूठे के तेसर आदमी सही सूचना देतै? कतऽ कतऽ, हम तऽ नहि कतौ किछु देख रहल छियै। तहन आब नहि हुए तऽ अहाँ अपने चेक कऽ लियौ, भाय के फोन करियौ आ ओतऽ से पता करू जे कते के तीव्रता रहै की रहै। पहिले ई फरिछाउ जे कते रिएक्टर स्केल पर। हम तऽ पूछबे करबै, हमरा तऽ पता चलबे करतै। हम तऽ अहाँके जे छै से चेक करऽ लए एलहुँ हेँ जे अहाँ हमरा बतेलहुँ किया नहि। अहाँके तऽ रुकू ने, हम तऽ हैया भायके फोन लगाए रहल छी, पूछे रहल छी। हम तऽ हैया फोन लगेबे करबै, हम किया नहि करबै? हम तऽ अहाँके जे छै से हमरे बात अहाँ उल्टे हमरे कहि रहल छी ने जे फोन लगा कऽ देखियौ। हम तऽ लगाए रहल छियै फोन, उठेबो करे तहन ने। हाँ, उठेलकै। हाँ, हेलो, हाँ, खुश रह। अरे कहलियौ जे भूकंप एलै रातिमे से तू हमरा बतेबो नहि केला, कते स्केल पर एलै, की केना एलै, सब ठीक छै कि नहि छै से बतेबही ने।